प्रधानमंत्री मोदीजीक आगमन होइन आ मिथिला अपन रंगमे रंगल नहि हुए से कोना भऽ सकैत अछि, से तखन जखन कि प्रसिद्ध सरिसब पाहीके नजदीकमे मोदीजीक कार्यक्रम होइत होइन। तखन तऽ मिथिलाक संस्कृति, परंपरा, संदेश देश दुनिया के निश्चित रूपसँ जेबे करतैक आ से भेलैक। मिथिला अपन रंगमे देखायल, अपन परंपराके अक्षुण्ण रखबाक लेल वृत्त देखायल। लाखोक भीड़मे अपन दिस मिथिला ध्यान केंद्रित करौलक। मिथिला मिथिला भऽ गेल। मिथिला जानकीक धरती छी, राजा जनकक धरती छी, से ई धरती एक बेर फेर एहि उत्साहित करै बेला बेलामे अपनाके साबित कयलक। नमस्कार, हम छी मलय, सत्य संघर्ष संग उपस्थित छी एक बेर फेरसँ। काल्हि मोदीजी आयल छलाह। ओ आयल छलाह मजबूत मिथिला देशक गाथा गढ़ने प्रसिद्ध धर्म क्षेत्र जमथरी गामक गौरीशंकर धाम आ प्रसिद्ध विदेश्वर स्थानक ठीक मध्यमे। ओ आयल छलाह लोहना गाममे, ओ आयल छलाह झंझारपुरमे, ओ आयल छलाह मिथिलाक मधुबनी जिलामे, बिहारक मधुबनी जिलामे। आ ओ आयल छलाह तऽ मिथिला अपन रंगमे कोना नहि सजल रहितै, से सजल रहल। मिथिलाक परंपरा धोती, कुर्ता आ पाग तौनीसँ रंगल रहल। युवा वर्गसँ लय वृद्ध धरिक एकटा समूह सरिसब पाहीसँ एन एच 27 पर ढोल ताशा बजबैत अपन प्रधानमंत्रीक स्वागतमे निकलल। अपन अपन नारा, अपन अपन जयकारा दैत निकलल आ से 4 किलोमीटर धरि पैरे चलि विदेश्वर स्थान धरि पहुँचल। लाल पियर रंग तऽ लोभबैत छैक, से देखनिहार के लोभबैत रहल, दर्शनीय बनल रहल। लक्ष्मीवती गुरुकुलक करीब 150 छात्र सेहो एहि समूहक हिस्सा छल। मोदीजीक आगमन पर सभा स्थल पर वेद पाठ कयलक। पूरा दृश्य मनोरम छल, रमणगर लगैत छल, सोहनगर लगैत छल। सभा स्थल से किछु पहिने ढोल ताशा के बंद करा देल गेल। चूँकि सभा स्थल पर ढोल ताशा नहि बजेबाक छलैक, रोक छलैक। पहलगामक आतंकी घटना उत्साह के कने कम जरूर केने छल। समारोह स्थल पर स्वागत सम्मानक कार्यक्रम रद्द कऽ देल गेल छल। ढोल ताशा नहि बजेबाक छलै। तऽ इहो समूह ओहि घटनाके ध्यानमे रखैत सभा स्थल पर ढोल ताशा नहि बजेलक। सुनू आ देखू अहूँ लोकनि किछु छवि आ किछु चलचित्र। हर हर महादेव, भारत माता की, भारत माता की, नरेंद्र मोदी जिंदाबाद, नरेंद्र मोदी जिंदाबाद, नीतीश मिश्रा जिंदाबाद, नीतीश मिश्रा जिंदाबाद, भारत माता की जय। इस जुलूस सरिसब पाही से निकलि खर्रख, पैटघाट, लालगंज, लोहना पाठशाला, शुक्ला राही आ प्रसिद्ध लोहना गाम होइत सभा स्थल पर पहुंचल। मोदीजी आयल छलाह। मोदीजीक जयकारा करैत मिथिला मैथिलीक आवाज सेहो उठाओल गेल। पहलगांव आतंकी हमलाक विरुद्ध सेहो आवाज उठल। एहि अभियानक हिस्सा छलाह सरिसबक उद्धव जी आ पूर्व मुखिया राम बहादुर चौधरी जी। संगहि प्रफुल्ल चंद्र झा आ लक्ष्मीवती गुरुकुलक संयोजक रूपेश कुमार झा जी। हिनका लोकनिक अपन माटि पानि सँ जुड़ल प्रयासक चहुदिस प्रशंसा भऽ रहल अछि। एहि समूह मे शामिल एक एक उत्साही युवा, एक एक व्यक्तिक चर्चा एहि परिक्षेत्र मे भऽ रहल अछि। एहने समाचारक लेल देखैत रहू सत्य संघर्ष। नीक लागे तऽ सब्सक्राइब करू, लाइक, कमेंट आ शेयर अवश्य करू। धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद।